हम कुसुम झा नवी मुम्बईसँ बाजि रहल छी जे पहिले छलखिन हेँ जे से दाइसभ जे छलखिन हेँ से प्योर मैथिली बजै छलखिन हेँ आ तऽ आब ओ शब्द तऽ विलुप्त भेल जाइ छै आर बजितो छियै तऽ बच्चासभ की की कहै छै। तऽ बड़का भऽ गेलै से नहि कहै छलखिन हेँ धाकड़ सनके भऽ गेलै। गै माय गै माय फलामाके बेटी धाकड़ सनके भऽ गेलै। बड्ड बच्चा छै से नहि कहै छलखिन हेँ जे हे बहुते बच्चासभ तङ्ग करैए ई बात नहि बजै छलखिन हेँ। खरुआन सभ आबि आबि कऽ लोकक खरुआन सभ आबि आबि कऽ तङ्ग तङ्ग कऽ देलक। ताहि दिन लोक दोसरके दुआरिपर जा कऽ बैसै छलियै आब तऽ टाइमे नहि छै तऽ कतऽ जेतै। तऽ ओ बात सब आब याद अबैए तऽ हँसी लगैए जे कहै छलखिन हेँ खरुहान सब लोकक खरुहान सब आबि आबि कऽ हमरा तङ्ग कऽ दैए। तऽ इएह भूलल भटकल वर्ड सब जे छै से अहाँ सबके याद दिअबै छी आओर केहन लगैए से कनि कहब। प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। हम कुसुम झा।